आइ गए एते देर लगे ओतरा तेल लैला निकालि लेली मामी। हमर भाई ओ तो थकान से मरे है आ तोरा नहीं होय, जल्दी जा, जो जल्दी तेल लगा बढ़िया से, मन लगा के तेल लगइए, बुझली कि नहीं? छोरा बड परेशान रही चोरबा के खोजे में। हे भगवान, कहिया ई चोरबा मिल जतै जे हमर भाई के प्रमोशन भऽ जेतै। माय। हाँ बेटा। देखी ना, उ सार फेरू हमरा चौरी में भेटल छले। के? उहे भरुआ दोस्त हमर। ए ओ रूपचंद? हाँ। अरे तो मामा के फोन करल नहीं भेलो तोरा? गे माय, हम तखन ता पीत खीस में छली, उ सार हमरा बजैबो करी छलिया। हाँ। तो हम अनचिनार लेखा क के भाग गेलियै। बक बक लेल हा, तखनिए फोन कर दी तो ठीक रहतिए ना। नहीं, हम कह देलियै कि आइ दिन से हमरा नहीं ठोकब फुकब, हम दोस्ती तोड़ लेली। तखनी फोन कर देने रहिती तो बड नीक रहिती कि गाँव पकड़ा जैतिए। अच्छा हो, नहीं कोनो बात, भनो ओकरा संग छोड़ देली, नहीं तो बिगड़ जैती तू। हाँ, आ आब जे कहूँ हमरा भेट गेलै ने माय, तो सबसे पहिने सार के हम ही मारबै। हाँ बेटा, ओहन ओहन आदमी के नहीं छोड़े बल। हम अबै छी गोर हाथ धो के। हेते जो जो गोर हाथ धो, हम खाइ लए दै छियौ। ए रुक, आगे आ, बात कर। कहन रे। ए कथी बजली? अच्छा कहू न, कहू न, हमरा लागल हमर भाई बैठल है। ए हमरा देख के तोरा भाई वाला फीलिंग आवे? तेहन बात नहीं है, रक्षाबंधन अबे है, ओहि दुआरे हमर भाई के बेसी नाम लियाई है। चुप, रक्षाबंधन के बात लेला ना चीर दे। नहीं नहीं, कहू न कथी कहै छी। तोरा से पूछे छली हम की, तू मूड खराब करके धऽ देले। को बात का ओइ छोरा के बिसरल ही कि नहीं? बिसरि गेलियै। बिसरि गेलही ने? शाबाश। एगो बात आओ, हमरा से प्यार भेलो कि नहीं भेलो, बोल। भऽ गेलै। तोहरा से यह उम्मीद छलो। हम तोहर दिल में छियो कि नहीं? हाँ हाँ, हमर दिल दिमाग दुनू में बस अहीं छी। अरे सर, तब हमर दोस्त कहै छलै कि हमर दोस्त के बात तऽ कतौ ने कतौ सही है। बियाह तऽ हम तोरा से करबे करब, खाली उ चोर पकड़ा जाए, बुझलिए? मसाज करबै कि हम जाओ? जो, तोहर बात सुन के हमर मूड फ्रेश भऽ गेल, मसाज के कोन जरूरत छै। जो, ले, सुन, दिमाग में और दिल में हमर अलावा यदि ककरो रख ले और साला ई कते हमरा छका रहल छै, जहिया धरेले तकरे बिहान बने हम शादी करबै। चल, तू कतऽ जेबा सार चोर। केना टाट टूटि गेल है, भदबरिया कटऽ दे, चलब के बना देबै। ताले पेस दै छियै बत्ती, सेबो न करे है। बेटा रे अर्जुन, एकरा कनि पेस दही ने, हमरा बुते नहि हुए। एकरा हम तऽ पैसे देबै। हाँ। तू पहिने हमरा एगो बात कहता। कोन बात? पुलिस वाला मामा जे हो, हाँ, से लवलीए दीदी से बियाह करती गाय? हाँ रे बेटा, लवलीए दीदी से बियाह करतौ। आई गए? हाँ। मामा के बियाह तऽ बुझाइ भेल छलै। रे बेटा, मामा के बियाह भेल छलो, बुझलिए? हाँ। लेकिन मामी नहि रहलो ना, आब तऽ कथी करतै, बियाह तऽ करऽ पड़तै। आ एगो बात आरो। हाँ। लवली दीदी करऽ चाही कि मामा? रे दुनू करऽ चाहे है, आ तू कैले बात पूछै छी से? जब दुनू करऽ चाहे है तऽ लवली दीदी के ला भागि जाइ ओकरा जोरे। रे बेटा, उ जे हो ना चोरबा, उ अपन झांसा में लाबि लेने छलै, बुझली कि नहि? हाँ। मामा प्रति खिलाफ करके तब ओकरा संग भगै छलौ, आ जहिया से जे पकड़ि के लेलियै कि नहि, तऽ तहिया से आब लवलियो बौआ के मन है, बुझली कि नहि? बुझि तऽ गेली, लेकिन ओकरा मुँह कान से तऽ नहि लगी उ राजी भऽ गेल है। रे सब दिन से तोहर दीदी के मुँह कान ओहिने हौ, बुझली? राजिए राजी छौ, केना कहतौ तोरा? तू भाई छै, हम मामी छियै ओकर, तू थोड़े कहतौ कोनो बात खोलि के। के है। तू ओते नहीं सोच, बुझली? आ तू ई बात पूछे छी गेल हमरा से? नहीं, आ बियाह दान तऽ ओकरो करऽ पड़तौ ने, ओहि दुआरे पुछलू हँ। तोहर मामा कते बढ़िया हो। आँय, कथी के कमी है ओकरा? कुछो के कमी नहीं है। कते बढ़िया पुलिस हो, सरकारी नौकरी है। कथी सोचै छी रे? नहि कुछो सोचै छी। होते ले, हम अबै छियौ, अबै छियौ तऽ हम एकरा ठोकि देबो। होते ले, चटे अइह। तोरा के मन में कहीं कुछ चले तऽ नहीं है। ओना धिया पुता आदमी है, कथी चलते ओकर मन में? ओ थोड़ा ठोके देते तऽ हम कथी उ काम करू। भगवान, कतऽ जाउ आब हम? एकटा अर्जुन दोस्त है के, ओहो कहाँ अखनी तक फोन उन केलकै। अपना जनते तऽ सारा बात हम ओकरा कहि देलियै। अब कुछो जानते तकर बादे हमरा फोन करते। एकटा दोस्त के तऽ था है, पता नहीं कतऽ है, नहीं है। साहब, हम तऽ पूरा अकेला भऽ गेल छी। हमरा तऽ कतहु नीक नहि लगैया। केना कऽ हम कथी करू, नहि करू? आ एकटा लवली, ओकरा भागू कहलियै तऽ नहि भगै। केना भगतै ओ? जखने भगऽ लगै छियै तखने सार दुश्मन पकड़ि लै है। ओहो तऽ कतहु ने कतहु मजबूरे है। कथी करू हम? एते बैसला से नहि हेतै। बड़ धूप लगे है। जाइ छी कतहु छाहरिमे आराम करबै कनिका देर। भाय। आँय? बैठले छियै? हूँ। चल न तऽ अंगना, एहि लए बैठल रहबै? नहि दीदी, ठीक छै, हम एतै बैसल छी। ए तऽ बैठ कऽ तखने से तू कथी सोचै छी? आँय? दीदी गए। हाँ। हम सोचै छियै यहाँ कि अर्जुन के हमरा बुझाइए कतौ ने कतौ शंखा लागि रहल छै। शंखा? रे भाई, उ धिया पुता है, कथी बुझे है? नहि, एहि दुआरे कहै छलै, हमरा ओकर से दोस्ती छै। भऽ सकैए काल्हिके दिनमे ओकरे सपोर्ट करतौ कि ओकरे साथ देतौ कि। नहीं नहीं, हमर बेटा ओहन नहीं छै, बुझली न? हम जे कहबै न उ से करतै, ओकर साथ नहीं देतै। हमरा जहाँ तक कहलकै अर्जुन जे बोलू भेटल छलै, हम दोस्ती तोड़ि लेलियै, से कहै छलैया। लेकिन हमरा मन नहि मानि रहल छै। भाई, तू एको पाइ चिंता नहीं कर। हमर बेटा ओहन नहीं छै, चोर बनोर के साथ नहीं देतै। जब बुझि गेलै उ चोरबा है तऽ आब ओकर साथ देतै उ? आ एकटा बात तू हमरा कहतऽ, से रहितियै तऽ लवली जे भागै छलै तू थोड़े पकड़ के लैतियै एहिठिना? नहि, इहो बात तऽ तोहर सही छौ। फिर भी कनि छौड़ा पर ध्यान दिअ, ओकरा समझाइए बुझाइए। हेतै नहि, समझाबऽ बुझाबऽ पड़तै, बुझली न? उ बुधियार है। चल, तू बेसी ओते टेंशन नहीं ले। चल, तोरा चाय पियाबै छी घरमे, चल। चल। कथी सोचै छी दोस्त? हम गलत छी तऽ मारू हमरा चारि जूता। नहि दोस्त, अहाँ गलत नहि छी, लेकिन एगो बात दोस्त, लवली दीदी तऽ अपने मन से कहै कि हम बियाह करबै। यौ दोस्त, ओ अपना मन से नहि कहै है, अहाँके माय के मन से ओ कहै है। नहि तऽ हमर माय कहै छलै बलू लवलीए के मन है। यौ दोस्त, अहाँके माय ओकरा से चोरी करवा सके है। ओकरा ठोंठ दबा कऽ हाँ नहि कहबा सके है। हाँ दोस्त, तैयो बुझियौ। हमरा डाउट होइए दोस्त। अहाँ हमरा सुनल बात पर विश्वास तऽ नहि करने छी, लेकिन अहाँ अपना आँखि से देखली ने सब चीज? हाँ, ओ तऽ देखलियै। तब तब अहाँ केना नहि विश्वास करै छी? आ यदि हमरा बात पर विश्वास नहि है, अहाँके अपना नजर पर विश्वास नहि है, तऽ अहाँ एना करू, अहाँ अपना दीदी लग जाउ, अहाँ अपना दीदी से सारा बात पूछू, ओ अहाँके बतायत। हाँ दोस्त, लवलिए दीदी से पूछा पड़ती, तभी ते की सच या की गलत है पता चलती। अहाँ लोग छुपाबूके कोशिश करू, लेकिन अहाँके काम है केना ओकरा पेटसँ अहाँ बात लेब। उ तऽ हम निकलबा लेबै दोस्त, सही बात होती तऽ। अच्छा, ठीके है। ओना हम अखनी जे बेसी टाइम रुकि नहि सकै छी, अहाँ जाउ। ठीक है, चलो। दोस्त, एकटा बात आरो अहाँके हम कहै छी। लवलिए दुआरे हम जे रहै छी एरियामे, ओकर दुख तकलीफ हमरा से देखल नहि जाइए, बुझलियै? ताहि दुआरे ओकरासँ हम प्यार करै छी आओर हम कखनी चाहै छी कि ओहि दुखसँ ओकरा निकालि ली। ठीके है दोस्त, अहाँ कनिको टेंशन नहीं करू, हम लवली दीदी से बात करबै। अच्छा ठीक है दोस्त, बढ़िआँसँ बात करब। होते कोनो जरूरत पड़त तऽ हम फोन करब, रिसीव करब की? ठीक है, अहाँ फोन जखनी करब तखनी हम अहाँके हाजिर रहब। होते, हम जाइ छी तऽ। लू जाउ। बहिन दे देखली कि नहीं खेत सब केहन लगल? बहुते नीक लगलै। उएह खेत सुनू मुँह अथी कर। सुनू ना काके। आब कैला अहाँ हमरा टोकै छियै? कहलियै है दुनू हाथ जोड़ि के गोर लगै छी, ओहि दिन जे हम जिस कैली ओहिके लागी हमरा माफ कऽ दू। ये बौआ हाथ नहि जोड़ू, छोड़ि दियौ। हम बुझि सकै छी अहाँ सब छौड़ा छेहर छी आ ओहोमे धिया पुता छी, ओहि बातके लागि हमरा दुःख नहि लागल। भऽ गेलै, अहाँके अपन गलती मानि लेली ने, उहे बहुत भेलै। जाइ छी। सुनू ना काकी। हँ कहू। बुझली अहाँ माफ कऽ देली, अहाँके बहिन दी माफ कैलक कि नहि? हमहूँ माफ कऽ देलियै, आइ दिनसँ हमरा नहि ओना जिसकाय होतै। बौआ आब तऽ माफी मांगे लेली आ हमहूँ माफ कऽ देली, हमर बहिन दियो माफ कऽ देली, तऽ जाउ ने, हम जाइ छी घर। होते लो, ठीक है, जाओ अहाँ सब। आ लेकिन बौआ केकरो घर आयल मर मेजमान के कहियो नहि जिसका रास्ता पैरा कान पकड़ै छी। भऽ गेलै दुआरे। भाग जा के ये से नहि जिसकबै छी कहाँ दुन। ई तऽ तरीका है पटाबे के, ओकरा नजर में हीरो बने के।